का हुआ, काहे सुबह सुबह दरवाजा पीटे जा रहे हैं आप? भैया काम जी धंधा नहीं है? भैया जी मुखिया जी से किछ काज छलनि हँ। मुखिया जी अभी लेटरिंग कर रहे हैं। क्या काम है? उनका बुलाइए ना। अभी मुखिया जी नहीं आएंगे, जाइए 2:30-2 बजे तक आइएगा। नहीं भैया जी हम बहुत दूर से आयल छियै। ठीक है बैठिए। ठीक छै। देख त जब इलेक्शन के टाइम रहे छै तो मुखिया जी समिति बाबू सब मिलकर देहरी के माटि खुनि दै छै, लेकिन जब काज रहे है तो भेटे ला तैयार नहीं कोई। एकटा काज के लागी 10 बेर दौड़ाबै छै। एहन को चाल छीछा भेलनि? हाँ हाँ केहन बात करै छी सारू। अयो हाँ यौ हम एबे करबै आ साथ में मुखियो जी के लऽ के एबै, चिंता नहीं करू। और मुखिया जी के लिए अहाँ ना खस्सी के करेजी बना के रखबै बढ़िया तरीका से। हाँ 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 अहाँ वार्डो मेंबर के कहि देबै, हुनको भी लऽ के आब, कोई दिक्कत नहीं छै। समिति बाबू कहलियन हाँ हमर इंदिरा आवास वाला पैसा कतऽ गेलनि? अरे देखते नहीं है भैया, अर्जेंट कॉल पे बिजी है आ इंदिरा आवास पे अटके हुए हैं। अभी तक हमरा अकाउंट में पैसा नहीं आयल इंदिरा आवास वाला। हाँ ठीक है। अरे आप लोग हमको काय परेशान करते हैं है? तो हिनका नहीं कहे तो हम केकरा कहिए? ठीक है ठीक है, हम बाद में बात करेंगे, बाद में बात करेंगे। ठीक है हम बाद में बात करेंगे, ठीक है ना, इंतजार कीजिए। समिति बाबू समिति बाबू सुन लेथिन ना, कोई एकटा बात सुनला राजी नहीं है। लेकिन आइ हम बात केने बगैर जेबै ने, हम ओतै छी जखनी अबस मुखिया जी, हम तो बात कहिए के जेबै। आई हल्ला काहे कर रहे हैं? मुखिया जी चैम्बर में बैठे हैं। तो हम तो उससे बात करनी है। मुखिया आ रहे हैं बात करके, जल्दी पूछ के आइए। हेलो वीडियो साहब, अरे पूछे हैं कितना बजे बैठेगा ब्लॉक में? मुखिया जी वीडियो साहब का फोन है। वीडियो साहब ना मेरा गप। अरे रुकिए ना रुकिए। हाँ हाँ पूछे हैं कितना बजे बैठिएगा ब्लॉक में? मुखिया जी 11 बजे। मुखिया जी रुको ना रुको। हाँ हाँ पहुंच जाएंगे, हम पहुंच जाएंगे। बोले क्या? ठीक है ठीक है रखते हैं। मुखिया जी बोले क्या, बिल्टुआ के घर वाली आई है। सर कहा के तुमको पता नहीं है वीडियो साहब से हम बात कर रहे थे। हाँ हम बीच बीच में तुम डिस्टर्ब काहे कर रहे थे? बोले तो बिल्टुआ के घर वाली आए हुए हैं। अरे चुप चुप, बिल्टुआ के कन्या नहीं आया है, कोई प्राइम मिनिस्टर ने नहीं आया है। बात करता है तुझे कैसे कैसे का हम अपने साथ रख लेते हैं जो कोई पता ही नहीं चलता है हमको। बजाओ ठीक है बजाओ उसको बजाओ। आओ कन्या आओ आओ। मुखिया जी गोर लगे छे। बाप रे बाप, भगवान ने अहाँ के बड़ी फुर्सत से बनौने होता, भगवान ने अहाँ के बड़ी फुर्सत से बनौने होता आ वही पर मक्खन के लेप चढ़ौने होता। मुखिया जी कहलियन हाँ हमर इंदिरा आवास वाला पैसा के की भेलन? अखन तक हमरा अकाउंट में नहीं एले। अरे हेतै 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 सब हेतै। समिति बाबू यो समिति बाबू हाँ, यो हाँ, कौन खाता खेसरा के लके अहाँ उल्टेने छी? चलू उठू अहाँ। ओ रोड वाला ठिका से लोग हिसाब करे छलिए। चलू अहाँ उठू ओतऽ। अहाँ के 20 बेर कहलू हन, नहीं पाछे आउ। बड़ा दिक्कत। अहाँ के तो हम 20 बेर कहलू हन से जनाना एतै तऽ हमरा कुर्सी लग बैसतै और वो कुर्सी के सटा के, बुझ गेलियै? आ मर्दाना एतै से बाहर में बैसतै सीढ़ी पर। अहाँ किया धेने रहै छी कुर्सी के? दूर मुखिया जी की कहू, हम सब हिसाब हम जेहो दिमाग में छल ओहो उतरि गेल। बौआ कनि कुर्सी का झाड़ा झाड़ा। कनिया जी मुखिया जी बैस। अरे बैसू ना, बैस बैस। अरे कहलिए हमर इंदिरा आवास वाला पैसा मुखिया जी। अरे सब हेतै सब हेतै सब हेतै। कहलू कनिया अहाँ के घर वाला कतौ रहैया? छोड़ो ई की करै छथिन? हाँ अरे हमर पूछे के मतलब गांव में घर वाला रहा कि बाहर में? उ बाहरे रहै छथिन। बाहर रहै है तहन तऽ अहाँ के मनो नहीं लागैत हैत। नहीं नहीं लागैत हैत। लाइक चाहे मन, फोन पर रहै है ना हरदम। फोन पर जे मन लागे के चाही से नहीं लागैत हैत। अब जेने रहै छी हम रहै छी घर में रह लै छियै, हिनका ओहिके चिंता करने के कोई जरूरत नहीं छै। कहलियन हमर इंदिरा आवास वाला पैसा कब मिलते? कहलहुँ अहाँके समिति बाबू कुछ कहनियो छे? समिति बाबू हाँ हाँ कुछ कहने छले। त जहन कहिया देलक अहाँके तहन बार बार हमरा लग किया आबै छी? हाँ लेकिन मुखिया जी ने की है करिए की है बाबा जी के पेन से दर दर के आबै छी। जब इंदिरा आवास वाला पैसा देबे नहीं केलखिन तो हम कतौ से 20,000 रुपया दिए हिनका? खोल के तो एक बेर बता देलक समिति बाबू 20,000 रुपया दियो तकर बाद इंदिरा आवास मिलत अहाँके। अतैया मुखिया जी ने की है मुखिया जी ने की है मुखिया जी यो मुखिया जी यो मुखिया जी बार बार आबै हमार दरवाजा पर गेट खटखटाबै। तो हिनका तो मतलब फर्ज है ना कि इंदिरा आवास वाला पैसा देथिन। कथी के कतौ जिए हम? कथी के अहाँ के हम मांगलू त किया देलियै? पहिले 20,000 रुपया लाओ तकर बाद मिलत अहाँ के इंदिरा आवास। पहिले 20,000 रुपया कतौ से दिए हिनका हम? जत्ता से दियो। चलो निकलो हमरा दरवाजा पर से। रे बात एते आगा बढ़ गेला तू मुंह ताकै छ? हैं की जे रास्ता से लो रास्ता ने देखा देबी एकरा। चलू कनिया चलू। ए मुखिया जी ई की छै? मुखिया जी चलू छोड़ निकल। समिति बाबू। हाँ मुखिया जी कनि पिछवाड़ा झाड़ू तो। हाँ झाड़ू हो गया मुखिया जी। समिति बाबू। हाँ मुखिया जी जेहो भुजिया रोटी खेले छलो उहो पचा देलक, एते जोर से ने बाजे पड़ल से उहो पच गेल। हमर दुनिया के सब सिस्टम ठीक भ गेल लेकिन सरकारी सिस्टम जे छै अखन तक ठीक नहीं भेलै हन। आइ देखियौ देखियौ रोड के स्थिति केहन है। रोड हमरा सबके गांव के जर्जर भ गेल छै आ यही पर कोनो मुखिया समिति जे विचार नहीं कर रहलै हन। आइ केना के पंचायत में जे है जनता रहै है, केना के खाइ है, केना के पियै है, केना के चलै है। आइ बुझिए बीचे में फंसि गेलै। की कहै छी सरकार? आइ तंग आबि गेल छी तंग, केकरा कहियै की करियै से नहीं जानि। रे बौआ रे की भेलौ ठकठका के बैठ गेला? मास्टर मारे अपने मने मारे हौ कहे कि जाने तुम पैर में जूता पहन के। त जूता पर किया नहीं एली? नहीं सर कते अथी है कादू। ओ कादू दुआरे जूता नहीं पहनली? हां रे वह समस्या तो हमरा पास में है। आय 20 बजे रोड से खालिए पे जाय छी आ 20 बजे उधर से उधर जाय छी, पैर में जे है पानी लग जाय है बुझली, फोका भ जाय है। आय कते दवाई बीरो करबै छी गोड़ के सही कराबै ला। की करू केकरा कहियै दुख हम? एतऽ मुखिया समिति सबके जे सरकार फंड दै है जे रोड के मरम्मती कराओ रोड बनाओ इंदिरा आवास दो, की करे फंड से नहीं जानि। आय खा जाय है केकरो दऽ दै है, कोनो ठिकाना नहीं, कोई कहे वाला नहीं ना है। हम सब कनिया की बात की भेलिए काकी? कौन है छी की बात है ये? की कहिए इनका एहन डटनाइ ने हमरा डटला की कहियो, हमरा घरो वाला ने डटने छल एहन डटना। के के डटलक? मुखिया जी। बुझियौ त कोन बात पर ये कोन बात ला डटलक अहाँके? हुनका पास हम गेल छलिए। हां इंदिरा आवास के पैसा लेल कहे के खातिर। बुझियौ बड़ निक पहले प्यार से बुलौला हमरा, कुर्सी पर में बैठौला। हां जब ये कहली इंदिरा आवास के पैसा की भेलन हमर तो एहन डटना डटला ठोठी पकड़ के बाहर धकेल देला हमरा। तो हम कानून नहीं त की करू, मन त करे आज चुल्लू भर पानी में डूब के मर जीती। अरे वही मुखिया के जे चर्बी मोट भ गेलै हन बुझलियै कि नहीं बुझलियै? जब तक कोनो आदमी ओकरा से डांट के बात नहीं करतै, ओकरा डांट दबार के कोनो बात नहीं करतै तो कोनो काज नहीं कर सकै है। हम की करू हमरा सी नंबर के घूसखोर है मुखिया चुना लाल। मन त करे शर्म के मारे मर जीती। तेहन डटना हमरा डटला रे यहाँ किया मरबै? मरतै त उ मुखिया जे सरकार के विकास के पैसा उठा के या की करे कहाँ करे से नहीं जाए। आ रोड के जंगल पड़ल है टूटल फाटल जनता साला मरे खपे से कोनो मतलब नहीं। एहन पानी बुनी में हम 10 दिन जाय छी आबै छी आइ काल्हि आइ काल्हि करै है एहन कर देला हमरा। देखो एहि समस्या के जे निदान करऽ पड़तै। केना कह आय रे जेबै ओकरा आवास पर जेबै झनमन करबै हो हल्ला करबै तब जा के सुनत, ओना सुने वाला व्यक्ति नहीं है वो। चला अब अकेले यहाँ गेलिए यहाँ के जे डांट दबा के बेला देलक। हमरा डर लगे हम नहीं जेबै बताइए अब हम तो नहीं जेबै। देखियो कन्या हिम्मत बान्हि के चलबै ना आ डांट के मुकाबला करबै तब जाके कोनो ऑफिसर जे प्राप्त होय है आ ओहि पर विचार करे है। आ एना जे सुनैत रहबै त नहीं कोनो बात हो रहा आगा बढ़बे नहीं करत कोनो बात। इक्या दिन पानी हेल के आबे क्या दिन इधर से इधर जबैये। अब जब कहियो वोट मंगेला त खपरी लगा मुंह में मारबे मुंह फोड़ देबे बजर खसुआ सब के। हम छी गार्जियन से देखियो हमरा आबे में तकलीफ होय हमर धिया पुता में एते जेतै ओकरा प्यार में जे है फोका होतै कि नहीं प्यार करतै कि नहीं रोड़ा पत्थर में टकरेतै कि नहीं पूरा पैर सड़ जाए पानी में चलते चलते तो फोका के दी होता है। रुको कोनो काम काज कर ले होइत रही। चुप नहीं बैठे के यहाँ से चलू मुखिया के आवास पर आ सब आदमी हो हल्ला करबै प्रदर्शन करबै वहाँ पर धरना प्रदर्शन आ तब जाके जे मुकाबला करबै। ठीक है कहै छथि चलती चल पारा चल आज पारा के छोड़ चल चल हम जेबै चले बटुआ चल चल देखा दै छियै कने। समिति बाबू कहलहुँ कतेक पैसा उसला गेलै इंदिरा आवास वाला? दूर ज्यादा कहाँ बस 1.5 लाख रुपया उसलाल हूँ। 1.5 लाख? हाँ मुखिया जी। ओ ठीक है एना करू 25,000 रुपया अहाँ राखि लिअ आ 1,25,000 रुपया हमरा अकाउंट पर ट्रांसफर करू। मुखिया जी केहन बात करै छियै सिर्फ 25,000 रुपया देबै हमरा? अयो केहन बात हम ही करै छियै गैर मारि सुनै छी हम सबसे लोक से सबसे बात सुनै छी हम अहाँके दऽ दू पूरा पैसा। हाँ मुखिया जी अहाँके साथ साथ में तऽ हमरो ने गाली दै है लोक सब। ठीके तऽ कहै मुखिया जी यो राते हम देखलियै हन फेसबुक पे मुखिया जी के फोटो पे गारि लिखने छलै। हाँ मुखिया जी रे रे जब देखली तो ओकरा किया नहीं मेटा देलही? केना मेटाइए मुखिया जी? पोतना से मेटा देलही। नहीं मेटाना तो काट के हटा देलही। नहीं कटा सकै छलै ना। आवाज आवाज कथी का आबि रहल है? आवाज कथी का आबि रहल है? जनता सबके हे देख बबुआ हे गेट बंद कर। जूता पिटाई ए मुखिया जी के कौन कौन दबाई? जूता पिटाई मुखिया जी घुसखोर है मुखिया जी घुसखोर है मुखिया जी घुसखोर है। खूना खराबा हो जाएगा खूना खराबा हो जाएगा। नहीं तो मुखिया जी को यहाँ प्रेजेंट कीजिए प्रेजेंट कीजिए मुखिया जी को। क्या समझ लिया कह रहा ना चुप हो के लिए। ए हाथ मत चलाइए हाथ मत चलाइए चल चल हाथ मत अरे ना रुकिए अरे ना मार यहाँ चमचा कर चमचा चमचा मारो चमचा चल चलो ए काहे फाड़ देंगे सीधा फाड़ देंगे ए सीधा फाड़ देंगे फाड़ देंगे। क्या हो गया तुम लोग? क्या हो गया? कौन कौन दवाई लत्ता जूता और पिटाई कौन कौन दवाई लत्ता जूता और पिटाई मुंह संभाल के बाजो। मुखिया जी होश में आओ मुखिया जी होश में आओ। तुम लोग होश में आओ। क्या होश में आएगा? होश में तो है। चमचा हट कर रहो तुम हट कर रहो चुपचाप रहिए। हमारे वॉलंटियर का कुछ नहीं कह सकते हैं। ए चुप रहे समिति साहब चुप रहिए। अच्छा ये गया है बजाने के लिए सबको। ये गया है तुमको तो हम बोल दिए थे ना पहले पैसा लाओ तकर बाद हम देखिए मुखिया जी यही गांव का पूरा लोग को बजा के लाई बिना दानिश कर रहा है पहले जो करना है कर लो। अच्छा नहीं मिलेगा तुमको आप नहीं मिलता कुछ नहीं मिलेगा अपने मन नहीं मिलता है। लाज शर्म नहीं है बेलज्जा मुखिया घुसखोर कहीं के सी नंबर के आप घुसखोर हैं। घुसखोर घुसखोर रहेंगे नहीं। कैसे रहेंगे नहीं? ऊपर से लेकर नीचे तक हमको देखना पड़ता है वीडियो से लेकर सीओ तक देखना पड़ता है। सबके टेबल पर पैसा बढ़ाना पड़ता है सबके टेबल पे। अब जनता के तगला है चितरा के झटक में जनता वाला पैसा लेके ना उनको देते हैं हम सब। अच्छा आप लोग दीजिए। हमारे तरह एक बार कुर्सी पर बैठ के देखिए, तकर बाद पता चलेगा तुम लोग को, तकर बाद पता चलेगा की पता चलेगा के कितने टेंशन रहते हैं। कोथी पता रहेगा, कोथी पता रहेगा। अरे पूरा पंचायत का हम संभालते हैं। पंचायत में कितना आदमी आया, कितना आदमी मरा, कितना आदमी कहाँ गया, कितना आदमी के क्या मिला, कितना आदमी के क्या नहीं मिला, सब देखना पड़ता है। छठियारी से लेकर कटिहारी तक का काम हमको हम लोगों को देखना पड़ता है। खेल नहीं खेल, कल के खेल खेलै छी गंगा में आ क्रिया खाइ छी दरभंगा में। किस काम के लिए आए हैं बताइए? की काम के? आई बेला जाके तब एकटा जे हमरा विकास के चीज नहीं देलक हन, न इंदिरा आवास देलक हन, न शौचालय के पाई देलक हन। बाथरूम करा के जे क्या बस साफ कर दे टंगा वाला के बजा बजा के। आ रोड पाई एखन तक नहीं भेटल। आ रोड एते डैमेज है, कर दो हेल केलो हम। देखो एक के बार हम कान खोल कर सुन लो तुम लोगों को, एक के बार हम बात बोल रहे हैं से तुम्हारे टिन्ही टोला पर से वोट हमको नहीं आता है, इसीलिए कुछ नहीं मिलेगा। वोट आता है, वोट आता है। अरे वोट आता है, ये क्या बात आप कर रहे हैं? सही बात कर रहे हैं, सही बात कर रहे हैं, सही बात है ये। 5 को वोट गान गुज के आता है टिन्ही टोला पर। 5 को, 5 को आवे चाहे 10 को आवे, आखिर हम आपके जनता है ना, आपके पंचायत के अंदर है ना हम। अरे है ना, लेकिन हम उस आदमी का हम नहीं देखते हैं, हम उस आदमी के देखते हैं जिस टोला पे ज्यादा संख्या रहे, हाँ। जिस घर में ज्यादा आदमी रहे, हाँ? उस घर में देखते हैं। जिस टोला पर ज्यादा आदमी रहे उस टोला का देखते हैं हम। हम पहले के टोला का छाड़ देते हैं, जिस टोला पे नहीं कुछ रहेगा उस टोला का हम नहीं देखेंगे। क्यों क्यों क्यों? क्योंकि अरे फायदा नहीं है, जहाँ से फायदा मिलेगा वही नहीं करेंगे। ये दीना दानिश कर रहा है कि हम घूस लेंगे तो घूस लेंगे। हाँ नहीं देखे छी हम 5 गो वोट मिले है, अब वोट के टाइम में देहरी का माइक खुल रहे है। ए आ घर में क्या को वोट है, क्या को वोट है? एगो स्या एगो बहू, एगो स्या एगो बहू। मुखिया जी अपना घर में क्या बोल? मुखिया जी एगो स्या एगो बहू, अपना घर में दू गो, आएगा घर में 3 गो, सिर्फ मात्र 3 गो। हां ई बात नहीं भूलियो कि एकटा वोट से हार और जीत के फैसला होय है। वह तो आप कह रहल छी। ए जहां 1000 वोट रहे फालतू तहां एगो वोट की काम करते, की काम करते। यो मुखिया जी कुछो रहे, लेकिन आखिर हम अहाँ के पंचायत के लोग छी, गरीब आदमी हम सब छी, आय जे सरकार दे इंदिरा आवास से हमरा सबके चाही, शौचालय के जे पाई दै छथुन उहो हमरा चाही, हमरा गांव के रोड सेहो बने के चाही, रोड जे खराब है से रोड बने के चाही। आखिर विकास करबै तब ना अहाँ के जनता देख देखत यो। हां तब वोट जनता। अच्छा कितना बार आपको बताए, कितना बार बताए? अरे उस जाति के देखते हैं जिस जाति में ज्यादा संख्या रहते हैं, उस जाति का हम बहुत हेल्प करते हैं, और जिस जाति में नहीं रहेगा ज्यादा संख्या, 2-4 रहेगा तो उस जाति को हम छाट देते हैं। जाति पाति मत जाइए मुखिया जी, जाति पाति में मत जाइए। तुम तो कहाँ का तो जाके, तुम कौन जाति का नहीं हो, कहाँ का तो जाके टिन्ही टोला पर 5 घर बस गए हो। तुम हमको जनता के पैसा से आप जो अपना छोटकी साली को विवाह करवाए हैं, सारू के जो इंदिरा बाजा के दे आए हैं, और फुफुआ सास के जो है मरनी में रुपया खर्चा करके आप आए हैं, बाबा ना वोट करके कहाँ से पैसा आया? अरे देंगे नहीं, वो अपना आदमी है, इसलिए ये है। तो जनता के पैसा दे देबै, जनता के पैसा दे देबै। हां अरे हम कहीं से दे, लेकिन हम देंगे अपना। हमरा सबके हमर उचित पैसा चाहिए तो चाहिए। हां चलो चाहिए तो पहले मुंह भरिए तब तुम्हारा मुंह भरेंगे। मुखिया जी कहाँ जाते हैं? समाधान अरे खुद वॉलंटियर संभालो। चल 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 मुखिया, मुखिया चल चल एक मिनट चमचा बेलचा है, चमचा किसी को पिट। देखलिए मुखिया जी के रुतबा देखलिए यहाँ सब। पहले कहली नहीं जाओ, कोई फायदा नहीं छै। दीना दानिश भर आले हन घुसखोरी दीना दानिश। अब हम अहाँ के तो कहलिए, लेकिन बात बुझलै ताना साह भऽ गेलै लोक सब। चलो चलू चलू, ई बात आगा तक जेतै। चुप नहीं रहबै, डीएम सालन जेबै, पीएम सालन जेबै, दिल्ली तक चलि जेबै। अभी के अभी जेबै। चलू छोड़बै नहीं हम। हाँ बउआ बउआ से बाबू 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 सही कहल के हमर बाप कि बोतू बहा के खो मगर ई राजनीति में नहीं जो पड़ गल सब हमरा भारी। बाप रे बाप। समिति बाबू। मुखिया जी कहू ना यौ की कहै छी यौ? दुखाय है बहुते यौ। दुखाय है कि यहाँ फटि रहल हन, नानी दादी सब याद आ रहल हन। कोना नहि दुखायत? अहाँके आदत नहीं है, आदत नहीं है। अहाँ तो पहली बार समिति बनलू हन ताहि के चलते एते दुखा रहल है। आ हम तो एते एते मारि कतेको बेर नहीं खेने छियै। अरे अहाँके नहीं पता है, मारि आ गारि दुनू भाय बहिन है का। ई राजनीति में रहबै तऽ एते सुनै पड़त। मुखिया जी हमरा पते नहीं छल यौ। सरबा बोतू बहा के खैतू आई कौन कबार जड़ल की समिति में हम खराब हो गए रे। बाप रे बाप। बौआ बौआ। हाँ मुखिया जी। कहलियो मोटरसाइकिल निकाल। ठीक छै मुखिया जी। मोटरसाइकिल निकाल लो चल हॉस्पिटल। ठीक छै निकाले। फोटो स्टेट करा दे हमरा पहले। ठीक। आराम से बौआ, पाइन है कान, आराम से आराम से। बाबू रे ठीक से उतार रे। बाप रे रे उठा न रे। रे कमर टूट गेल रे। बाप रे बाप। अरे आकरा पर जा रे। कहां के सरवा कहां के तोरा देखाई नहीं देलको रे, देखाई नहीं देलको। की करिए मुखिया जी, यहां रोड नहीं बनेबै त एनाहिते ना धक्का खेबै गिरबै। अरे एकरा से पूछियो ना की करल के ईटा यहां के। सही बात कहै छै। अरे हे समिति बाबू की केलिए ईटा यौ? आ त सड़क बनबै ला जे गिरे नहीं छलिए, की केलिए? आयो मुखिया जी हमर माल के घर गिर गेल छले, वएह में लगा देलिए हियां के ईटा यौ। त लिया ना भोगना भोगू अखन, अखन भोगू। आ सीमेंट कतऽ गेल है सेब? आय ओए मंगलवा रे रे सुन ना रे। की मुखिया जी? कहलियो ईटा त हैया ई लगल समिति बाबू, आ सीमेंट त ककिया लगल रे। मुखिया जी वो हम लगली हमर घर में कम गेल छले ना। जब सब सब लइया गेली त कथी के रोड बनते रे, कथी के बनते? हैं बात कर है कल। अब कोना जाओ ओइ पानि में हेल के? आओ ना त ल जाइ छी बात। कथी ल जेबै पैदले? ई कल जा जा मुखिया जी यौ जूता कतरा निकाली दे यौ। यो समाज के लोग देखते, जनता देखते हंसत यौ। आ त हंसै पर तोरा अथी है हंसै पर। आ त गिर गेल हक त के शरम में नहीं होय कर। आ जूता कपार पर रखबाक त शरम लगता। एते गारि मारि सुनै छ त शरम में नहीं तखन लागे। मुखिया जी चलू ना बैठ के ल। ओरिया के ई काल मोटरसाइकिल के उतर के चलू ना। नहीं नहीं आप नहीं बैसब, एहिमे गिरत त जे हो हड्डी से हो टूट जायत। आ आ आय आय मुखिया जी चलू समिति बाबू सर चल चल। यो कम से कम मुंह तो झाँप लिया न यो। बाप के अलहुआ झाँपू मुंह। आय कथी ला झाँपू? जब जूता कपार पर रखने छी तब हमरा लाजे नहीं लागत, आ मुंह झाँपब त लाज लागत। यो केहन केहन दिन देखे पड़े है यो। यो मुखिया जी यो केहन करै है? आय हाय मुखिया जी फोटो खींच ले, ये फोटो खींच ले। यो मुखिया जी रे फोटो खींच ले मुखिया जी के। ए की भेलो? गाड़ी फंस गेल यो, कहियो दू चार गोरा के ठक्का दे रे रे। दू सरवा कत से बजैये रे? हम अपना सासू से बजैये रे। हाय नहीं ठेला है यो। आ यहाँ के पता लगै थोर देखे ना गरीब बुढ़बा आ जाए ओइमे लोग चलै है का को पीछ की बौआ रे सुना सुना कथी कहलियो कनी हमरा गाड़ी के ठेल दी त। फोटो खींच के बाल कर बाल कर। हे बौआ फोटो जे घीचै छै से कनी हमरा गाड़ी के ठेल देना। फेसबुक पर लगा दिए हैं, इंस्टाग्राम पर लगा दिए हैं, यूट्यूब पर पब्लिक ऐप पर लगा दिए हैं। पूरा कर देबै। रे फोटो जे घीचै छै से हमरा गाड़ी के कनी ठेल देना, बाहर क देना पानि से। ओ अहाँ एक दिन जे है के मोटरसाइकिल कादो में ठेले पड़ै है त चंद्रमा देखाई दै है। आय हम सब रोज जनता जे इएह में जाय कादो में इएह में अबै है, ओकर की हाल होइत होतै? हां सोचै छी केन ओकरा बारे में। बारीकी सोचियो मुखिया जी, बारीकी से की होइत होतै। इस सरकार अहाँ के जे है निकटे बड़का बड़का फंड दै छै, रोड बनाओ त नल लगाओ, हैं आवास बनाओ, शौचालय बनबाओ, सब फंड के जे पैसा अहाँ की करै छै यो? हैं उठा के खरै छियै जे अहाँ के मुंह लगैया ओ तो सरकार दै छै ने। सब अपना अपना झोरा बोरा में कैस लै है जनता के रुपैया, आ जनता बेचारा झख मारैत रहै है। आय रे अहाँ की जाने गेलियै गरीब आदमी के मुसीबत? अहाँ तऽ रहै छी आलीशान बंगला में, आ कनी गरीब के झोपड़पट्टी में रह के जा के देखियो, आ देखियो कनी केना रहे है वो। जब हवा जब बहे है ना तो झोपड़ी डांस करे लगे है। हां, हवा के भीतर बच्चा ढलक ढलक कानैत रहे है। किनको दया माया है कि नहीं? आ हंसा के उड़ल रहे है, कखनी ओ खोपड़ी गिरले पड़ते। अहाँ की पता है? प्राण छोटी माटकल पास से में खोपड़ी गिर गया। अरे केकरा कहबी बात, केकरा कहबी? आय नहीं बौआ, जे सुने वाला प्रतिनिधि तकरा ना कहबी। ई सब त बेदर्दा भ गेलै, निदर्दा भ गेलै बौआ, जनता भार में जाय। आ किया त मुंह में लगैया यहाँ के सरकार दे ने पैसा, वह तो घर से लगैया मुखिया जी का से। जब विकास के चीज, विकास के सरकार खर्चा कोई रहले हन त अहाँ के दिए में की लगै है? सही बात कहला तू सब, सही बात कहला। आई जाके हमरा तू सब आँख खोलले हन, आई जाके। अरे हम एते बात तो सोचबे नहीं करे छलिए, सोचबे नहीं करे छलिए जे केना गरीब आदमी सब रहैत हेतै, केना जनता सब रहैत हेतै। हम तो ई सोचे छलिए कि मुँहगर कनगर वाला के देखिए, नीक नीक आदमी के देखिए, आ गरीब आदमी के छोड़ दिए। हम से सोचे छलिए नीक आदमी के मुँह कानिए, गरीब के नहीं। वएह ने कहलियै, लेकिन आज जाके पता चलल हन कि तू सब केना कोन स्थिति में जियत हेबे, कोन स्थिति में रहैत हेबे, कोन स्थिति में खाय पियत हेबे। आई जाके पता चलल हन, जब अपने पानी में हेल के जाइ छी तब पता चलल। हाँ, अपने दिल से पूछो पड़ा दिल के। लेकिन हमहू आइ बाबू क्रिया खाइ छियौ, बाबू शपथ खाइ छियौ कि जतेक पुरनका सड़क हौ कन सबके हम बनवा दै छियौ आ नवका कऽ दै छियौ। नहीं बौआ, हाय चुप रह, बाबू क्रिया खाइ छियौ आइ। ना बात नहीं करी, अभी हम बात कर रहलियै प्रतिनिधि से। पुरनका जते सड़क हो सबके नवका करबौ, आ नवका सड़क जते हौ कन सबके उखड़वा दै छियौ। जा जा, ई कोन बात भेलै, ई कोन बात मुखिया जी? नवका किया उखड़वा देबै बौआ? एहि दुआरे हम नवका सड़क के उखड़वा रहल छियौ। हां, कि खरंजा उखड़वा के ढलाई कऽ दियै। ताली। आ ओतबे ने बौआ, जतेक जल नल योजना में से टोटी में से जे पानी लीकेज कर रहल हो कन, हां, सबके रिपेयरिंग करा दै छियौ फेर से। अच्छा, ई भेलै बात। ताली मार, ताली मार, ताली मार। आ बात है। और ओतबे नै, जकरा जकरा इंदिरा आवास नहीं मिलल हो कन सबके इंदिरा आवास दिएबो। ताली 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 ताली। की समिति बाबू, हम झूठ का छियै? अयो मुखिया जी, ई शपथ त इलेक्शन से पहले भी खेन छलिए, की भेल? बाप के अलहुआ गिरलिए से ने पता चलल। आय गिरलिए तब ना आँख खुलले यौ। ऊ शपथ दोसर चले, ई शपथ दोसर है कन। अच्छा अच्छा, समझलू? ठीक है ठीक है, तन चुपचाप रहू। मुखिया जी, मुखिया जी, हाँ, हमरा इंदिरा आवास वाला फॉर्म अखने ल लिया। बौआ बौआ दद देखी, हमरा हमरा हवेली पर आइया, हमरा हवेली पर अखने फॉर्म ल लिया। अखन देखै छी नै? लिखा लूं जल्दी, नाम लिखा लूं। अखन नै देखै छी, पानि में फंसल छी। नहीं नहीं, सब बात एते पे होतै। नहीं नहीं, ऑफिस में होतै, ऑफिस में जे शपथ खेलियो हम सब पूरा करबौ। तू सब चिंता नहीं कर। जकरा जकरा वृद्धा पेंशन नहीं मिलल हन, सबके वृद्धा पेंशन हम अपन के मां बाप के दिलबेबो। हमरा किया वृद्धा पेंशन मिलते? हमरा बाबू के भेटतै ना। अरे बाबू दादा के सबके दिलबेबो, जकरा 60 पार क गेल है कन। हमरो सास के, हां, सबके मिलत। जरूर जरूर कह देबै हन, सब गोरा हमरा चमल पड़ै छै। आ बाथरूम वाला पैसा से जेकरा राशन कार्ड में नाम नहीं हो, जेकरा अच्छा जा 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 जा, त राशन भी दिलबेबो। कहियो ना कनी गाड़ी ढकेल दे। बाथरूमो वाला पैसा बाकी है, चलो सबके बाथरूमो वाला पैसा में तो गांव में खबर क दिए। जो चली चली। की दर्शक बंधु, की उचित फैसला के लिए कि नहीं हम आए यो ई सही में हम उचित फैसला के लिए हन। आइ जाके हमरा पता चलल हन, किया कि हम पानि में छी तब पता चलल हन से कोना गरीब आदमी चलैत हेतै पानि दके। आँय, ताहि दुआरे अहाँ सबके कहै छी, जतेक अहाँ प्रतिनिधि छी सब गोरा शपथ हमरे जकाँ खा लिया कि गाँव में विकास करू, पंचायत में विकास करू, जेना कि हम शपथ खा के विकास करे के हम शपथ खेलू हन। यौ पंचायत में तो देखियो कते ठान त रोड रोड ने बनल है कन, कते ठान देखबै त पानि के एकदम धार बहि रहल है कन, कते ठान त एकदम नाला ने खुनायल है कन। आय ई सब के करते? ई सब प्रतिनिधि के काम है कन, प्रतिनिधि करते। आय अहाँ ने करबै त के करते यो? आइयो जनता सब कते उम्मीद क के एक एकटा वोट दै है कना के आ जितबै है कन कि हमर प्रतिनिधि जीतत त कोनो पंचायत में विकास करत, कुछ करत, लेकिन कुछ नहीं करे छी, अपन घर भरे छियै आ गरीब आदमी के छोड़े छी। अहाँ सब बिसरि जाइ छी। अहाँ सब ई सब कर नहीं करबाक चाही, ई सब किन्नो नहीं करबाक चाही। यो विकास करियो, जब जितबै है जनता सब तो विकास करियो, नाला बनबैयो, जल नल योजना बनबैयो, आय इंदिरा आवास दिलैयो, वृद्धा पेंशन दिलैयो, हाँ, आ रोड सड़क सब सब बनबैयो, नाला बनबैयो, ताकि गाँव में विकास हो कुछो। आ नहीं करबै तऽ केना अहाँ सबके जितायत यो जनता सब? कोना जितायत यो मुखिया जी? बात बिसरि जाय प्रतिनिधि सब, जै समय में जीते के समय रहे छै तो भगवान भगवान करे, भगवान हमरा जीत क दिह, आ जब जीत जाय छै तऽ बात सब बिसरि जाय। रे अपने जे जे पद देलक हन अहाँके जनता, ओहि पद के सम्हालि के रखबै तब ने दोसरा बेर तेसरा बेर चौथा बेर जे साल में ते साल अहाँ बैठ सकै छै कुर्सी पर। सही बात, काम करबै तब ने यौ। हाँ, ताहि दुआरे जेना हम शपथ खेलू हन तेनाहिते अहूँ सब शपथ खा लिअ आ गाँव में विकास करू, पंचायत में विकास करू।